चलते जकरो अंगना नहि जाइ छलहुँ तकरो अंगना जाय पड़ैया। आँय, ई कतऽ चलि जाइया नहि चलि जाइया कोनो पता नहि चलैया। आँय, कतऽ गेल हेतै आखिर? इहो अंगनामे खोजलियै, कतहु नहि भेटलै। आँय, एहिके से पहिले कतेको अंगना छान मारि देलियै, कतहु नहि भेटल। ई आखिर गेल तऽ गेल कतऽ? पोटसुरकी छै गे, के बेटी पोटसुरकी के कहाँ छै गे? हम कत्ता लेबै? हम लताम गाछ पर चलि गेलियै। नाम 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 नाम, हम लताम तोड़बै। नाम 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 नाम। के बेटी पोटसुरकी, तोरी बहिनिया देखा देखा कहियाल बटी के देखा के बताई सनकल के। आय, ई के लताम गाछ पर कना ई मर्दावा जका चढ़ि गेलै। बाबू, हम लताम तोड़ै छियै, लताम खैबै। ओए! नाम नाम। तू बच्चा रहली जे लताम गाछ पर चढ़ि जाइ छी? आँय, तो तू तऽ आब जर जुआन भेला न, तू जे लताम गाछ पर चढ़ै छी तऽ गिर पड़बी तऽ फेर हाथ पाथ टूटि जेतौ ने गे। बाबू, कुदकै छियै। उतरला कि नहि उतरला? नहीं पकड़ेबो हम, नहीं पकड़ेबो तोरा, हम नहीं पकड़ेबो। ठहरा ठहरा, ए! बाबू। हमरा हमरा एते तू हमरा किया दौड़बै छै? किया दौड़बै छै? कहलियो कि तोरा हम कहै छियौ, घर पर बैसल रह। आँय, नीक लोक जकाँ बैसल रहबे तऽ हमरो मन खुश हैत। आँय, हम चाहै छी तोरा शादी बियाह कऽ कऽ फ्री भऽ जाउ। आँय, आ तू एम्हर से एम्हर भागैत रहै छै, अलबता जकाँ करैत रहै छी। कोइ लड़का वाला तोरा पसन्द करतौ? आँय, काल जे भी घाटा देतै सब छाँटि के चलि जेतौ। आँय, आ तू बात नहि मोजर करैत रहै छै। बाबू, हमर दोस्त नहीं कहै छलै कि तोरा बियाह होतौ ना तऽ घर वाला तोरा दूध के गिलास पिलैतौ। फेर फेर ई के बात बजै छै? हमर दोस्ती नहीं कहै छलै। अरे, कुछो कहै, ओहि बात पर तऽ नहि जे गौर कर, बुझलियै कि नहि? अच्छा। हे भगवान, एगो बेटियो देलक तऽ नीक दैते तऽ ठीक रहिते, खुश रहितहुँ हम। आ देबो केलक तऽ अलबटा ही दऽ देलक, अलबटा एकरा लाइक के तऽ हम अपने परेशान रहै छी। चल घर। खेत गेल छलहुँ देखै लए, ते ने आनि के काटि के हमरा में का पानि बहा लेने छलै बेचबा खौकी सब आ बेचबा दाही सब। केना हिम्मत भेलै से नहि कहि। आ देखतियै तऽ ओते हम टांग छोड़ा दितियै, एहन हमरा में पानि लागल चल छलै घर से पर। नहि। जय भाई साहब। ओ झुनालाल यौ भाई। कतऽ चलू यौ? यौ, की कहै छी, केहन हमर कुपत नरही बेटी देव जन्म लऽ लेलक। हँ। हमरा तऽ माथा के भुकेने रहैया, की कहू। माथा के भुकेने रहिए? यौ सरकार, ई बतही के चक्कर में हम भरो दिन परेशाने रहै छी भेल। आँय, ओन्ने से पकड़ि के अंगना में बैठबै छी तऽ फेर ओन्ने भागि जाइया, ओम्हर से पकड़ि के आनै छी अंगना में बैठबै छी, फेर ओम्हर भागि जाइया। आँय, हरदम परेशानी करै। हरदम परेशाने करैत रहैया। किया करिया परेशान? एक तऽ ओनाहिते ई परेशान करैया, हँ। आ ऊपर से बियाह शादी एकरा नहि होइए, ताहि लए के तऽ आओर परेशान छी। आँय, जर जुआन भऽ गेलै, हम चाहै छी बियाह शादी कऽ कऽ फ्री भऽ जाय। आँय, कतहु एहन लड़का नहि है नजर पर? हँ यौ, लड़का के कोन कमी छै यौ? छै। हँ यौ, गोठा फटकरी में छै। के यौ? हुलुलुलु में। हुलुलुलु में गोइठा फैक्ट्री में रहै? हँ। लड़का के है यौ? लड़का जान पहचान के ये? हमर सारू नहीं है? हाँ। ओकरे लड़का छै। ओ अहाँके सारू के बेटा है? हँ। तऽ बात चलाउ ने अपना सारू से, आ बात करियौ ने तऽ ताकि हमरा बेटी के से बियाह भऽ जेतै तऽ ठीके रहितै। से तऽ हम करवा देब, हम हमरी हंडे में छै। ठीक छै। देखै छियै सारू लग। झूना लाल हे, अगर बियाह हमरा बेटी के भऽ जायत अहाँके सारू के बेटा साथे, हँ, तऽ बहुत उपकार हैत अहाँके। तऽ खर्च बर्च करबै ने? हँ यौ, जे खर्चा बर्चा कहबै से कर। जेना एना ये तऽ खर्च लागत ज्यादे। अरे, जे हेतै मीडियम में हम करबै खर्चा। हम अपना भरि कम बेस करा देब, हँ, करा देब से हँ। नहि। अगर हमरा बेटी के विवाह करवा देब तऽ ई एहसान हम कहियो नहि बिसरब, कहियो नहि बिसरब। अहाँ निचैन रहू, जाउ घर पर। हँ। आ तैयारी में लागि जायब, हम लऽ के आबि जायब हम। लड़का के लऽ के आबै हँ, छी? हँ। ठीक छै, हम एम्हर तैयारी कऽ के राखै छी, अहाँ लड़का लऽ के आउ। ठीक छै, हम जाइ छी। जाउ। हे बाबू। माँ भगवती, हे माँ भगवती, कहुना कऽ कऽ हमरा बेटीके विवाह भऽ जाय ताकि हम गंगा हम नहा ली, गंगा नहा ली। बाबू। की भेलै? कहलियो कि ई कथी कहै छलै बुलबा मलदाबा? ई कहै छलौ तोरा बियाह लए लड़का खोजै छै। ओ, हमरा बियाह होते हम बलाती जेबै नाम नाम हमर बाबुओ जेतै बलाती हमरा चाहते गै। नाम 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 हम बराती जेबै नाच करबै नाम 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 गै। नाम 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 रुए, चल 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 चल। अरे मौसा जी हमारा के दी है आशीष हो। अरे मौसा जी हमारा के दी है आशीष हो, शादी करब के कते ले फीस हो। हम थोड़े फीस लै छी हँ। अरे मथवा पे मौरी चढ़वाई दो आ कोनो छौरी से शादी कराई दो, इहे लगन में बैंड बजवाई दो। कोनो छौरी से शादी कराई दो, इहे लगन में बैंड बजवाई दो। बजैहे ना बैंड या लगन में, चल ना पहले लड़की के देख लिए तू हो। हौ बढ़िया मौसा, जे- कते दिन से हमरा मन में लालसा छल कि बियाह आइ होत काल्हि होत, तें दुआरे देखै छियै कोट के पैंट से हम भाड़ा पर लेलियन क, बुझलहक? भाड़ा पर कोट पैंट देलियन। ई सब भाड़ा पर लेना जरूरी छै ने? जा लड़की देखते तब ने हमरा पसंद करते धरा के दही। आइ हमरा गाँव में जे है कते दोस्त महिम के बियाह शादी भऽ गेलै, एकटा हमही छियै कुमार बचल है ना, तऽ हम चाहै छी एहि बेर जे है भगवान कृपा से बियाह शादी हमर भऽ जाय। एहि बेर तऽ पक्का छौ भऽ जेतौ। आ लड़की हमरा पसंद छौ आ तू पसंद कऽ लेबही तऽ बढ़िया लगतौ तोरा। मौसा हाँ लड़की अच्छा है ना संस्कारी? अच्छा की खूब छै बढ़िया। बस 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 लड़की सुंदर रहे के चाही। झूना लाल भाई फोन केने छलै, कहलकै कि हम अपना साहू बेटा के हम मिले आबै छी, अगर आबै है लड़का वाला तऽ बढ़िया रहतै, बढ़िया रहतै। भगवान भगवती के कहै छियै कि कह नहीं तो कऽ के हमरा बेटी के पसंद कऽ ले ताकि ई रिश्ता भऽ जाय। आँय, भऽ जेतै तऽ ठीक रहतै, ठीक रहतै। एकरा लए के तऽ हम अपने परेशान रहै छी। ये की करै छी ये? नहि देखै छी तरुआ सब ओरिया के राखि रहल छियै, ओते पाहुन हाले तरुआ छानि देबै दूगो। तोरी के ई सब छोड़ू, दाइ के तैयार केलियै? अरे तैयार हो रहल छै दाइ। हो रहल छै, ओकरा भर पर छोड़ै छी अहाँ। आँय, ठीक। अहाँ तऽ बुझबे करै छियै, ओ तऽ एक तऽ अपने आल बटा छै। ठीक छै, हम तैयार कऽ दै छियै तऽ। ओकरा भर से किया छोड़ देलियै? जाउ देखियौ तैयार। बाबू बाबू हम तैयार भऽ गेलियै, के भऽ गेलियै तैयार। बाप रे बाप, देखहा देखहा, हम सुन्दर लागै ए। छियै ने बाबू? सबसे पहिले तोरा हम गड़बड़ा, तोरा की बुझै छी गे, की बुझै छी? तोरे चस्कायल हौ कोन? अरे हमर कथी चस्का? मैं बाबू लाले है, मैं बाबू लाले है। गे के चल के पहिले तू मैं के बाबू, कहता? मैं बाबू, मैं अइया के बाबू, मारलक के बाबू। ठीक है, हम कहली जे ढली के निमन से तैयार करे लाग, ई ढली एक नंबर के पागल है तो मुखिया। बाबू हमरा मारलक मैं। हे रे, यही के राना। एक हम ले लड़का जाके वाला तैयार आबै छै तऽ लड़का वाला आबै छै तऽ नाक कान कटात ई सब हमरा। नीक जकाँ ओकरा समझा बुझा। ठीक है, हम समझा बुझा। यौ चुनालाल बाबू, लड़को वाला चलि एलै। ओ ओ झुनालाल भाई, हाँ। आइयो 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 सर, बैसियो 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 भाई। लड़का कहाँ छ तू? आइए आइए। ए, नमस्कार नमस्कार। इएह भेल अहाँके सारूके बेटा? हाँ, हाँ, हाँ। नीके रहू, नीके रहू, नीके रहू, बैसियो बैसियो। कोनो तरह के दिक्कतो भेलै झुनालाल भाई? नहीं नहीं, कोनो तरह का दिक्कत नहीं नहीं, आबो कोनो तरह के कोनो दिक्कत नहीं चीज भेलै, हम सब नीके नीके आबि गेलहुँ हँ। चलू चलू, बढ़िया के लिए आबि गेलियै। अपने के छै हुलुलुलु में गोइठा फैक्ट्री ना? हाँ हाँ, गोइठा फैक्ट्री, हाँ हाँ हाँ, हमरे गोइठा फैक्ट्री हुलुलुलु में छै। अच्छा अच्छा, कहने छलखुन झुनालाल भाई, सबटा बात कहलखुन। मौसा छथिन ना हमर। हाँ हाँ हाँ, सबटा बात जानकारी छै। अच्छा बैठू, हम देखै छियै, देखै छियै आगे के प्रोसेस की है। देखू देखू जल्दी। फैक्ट्री के बारे में तू कहै छल गोइठा फैक्ट्री के बारे में? हम ही ने कहने छलियौ, ओना थोड़े शादी है तऽ झूठ ने बजबै तऽ। अहाँ न गई लऽ या न दाइ के। आबै छी। हाँ हाँ, लेट न लगैयौ। अच्छा, आइया आइया, आबै छी। गाछ छै ने यौ सबटा ओतै। बात सिखेलही? ए सब बात तऽ सिखा देबै, देखियौ ने मुँह में केना फेर लगै है। घोघ तानने आउ रहो। ने यौ चुनालाल बाबू। हाँ हाँ। ओ घरे में रहि गेलहुँ। हैया आयल न आयल दा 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 पानि दा दा पानि। हाँ। गोर लागा, गोर लागा, सबके गोर लगला। आइए आपका इंतजार था। बुझाई है मौसा? हाँ। लड़की इंदर के परी है। ई बढ़िया छौ। हाँ, देखे में बड़ सुंदर। जोड़ी एक नंबर है, हिनका साथे हमरा बचिया के लगते। नहि यौ झुनालाल भाई। बढ़िया जोड़ी। तें दुआरे ने मौसा जी हमरा जे सेटिंग सेटिंग केलखुन हन। हाँ हाँ हाँ, राम सिया के जोड़ी सन के लगते। चल चल, किछु पूछबाक या पूछि सकै छी हमरा बचिया से? देखियौ, एहि कथा पूछताछ तऽ बाद में होते, पहिले जे देखियौ। देखियौ चुनालाल बाबू, कोरे में बैस छै। बैस बैस। सबसे पहिले तऽ मौसा, अखने से छौरी हाथ पकड़ै है हमर। अखन केस चढ़ छै, कखन शादी हुए? बुझाइ उतावला है। हाँ। सबसे पहिले जे है लड़की के घूंघट हटाओ, घूंघट हटाओ। घूंघट देखे के बाद पूछताछ करबै। आ देखा दियौ। हाँ। मुँह देखाओ, मुँह देखाओ। घूंघट किया? मौसा, मौसा। की भेलै बाबा? भूत, भूत मौसा, भूत। भूत? की बाजै छी? भूत। अरे कतऽ भूत है? मौसा, मौसा, बचावा, बचावा मौसा, मौसा, हाय मौसा। सबसे दाँत के। गए गए, जा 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 जा, दूर भैया, एकरा पकड़ ना, पकड़ ना। की बोलो बाबा रे? जल्दी भागू, जल्दी भागू। हमर बाल है, हमर बाल है, हमरा के बियाह करबै। गए गए, सिखेली नहीं गए। बियाह करबै हम। जा जा जा, गए गए, पकड़ ना गए। हाय, की करै छै चुनालाल बाबू यौ? हम सबके याथी यौ। ये दाई लड़का छथुन। यौ। लड़का छथुन, तोरा बियाह हेतौ। हम दाँत हम देख। कोट पेनबै, हम कोट। मौसा, बचावा हमरा। चुनालाल बाबू, सिखेलियै पढ़ेलियै नहि? यौ सरकार, अपना भरि तऽ बहुत सिखेलियै आँय, लेकिन देखियौ ने ई केना करे लगलै। हाय मौसा, तो शरम विचार नहीं भेला कनको? हाय, ये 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 ये। जा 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 जा, ये हे सबसे पहले अपना घर लो, घर लो, घर में बंद कर। बाप रे बाप। देखा देखा जाय दांत हमर के गाल में। जय चुनालाल बाबू, लऽ जाउ घर यौ। मौसा। जा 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 जा। मौसा, ये ये ये। भाग ले। भाग, बाप रे बाप। यो यो झुनालाल भाई, यो घर रहो ये हे बुझा। बाबू। बुझा। हमर कुटुम बोल भागि गेलै। कहाँ गेलै? बतैया नहीं त एक तो बियाह शादी नहीं होय छलै, जो लड़का छलै देख ले ककरो पगली कहाँ से रख के सब अपन बता गेल। सब सत्यानाश कऽ देलक, सब सत्यानाश कऽ देलक। आ ई सब एहि मौगी के चस्का ले। कथी हमर चस्का है? चस्का ले हो, चस्का ले हो। मन चाहे मार। बजर तोरा खा जा कोर फुटा जलवन तोरे न हो त कल आगल पागल जलमेले कोर फुटा बजर खसवा ये नहीं। तऽ ककरा कोख से निकाले गई? हमरा कोख से कि तोरे कोख से निकालो? तोरे कोख से निकल। बात कर। जेहन पागल छी ते हाँ के बेटी पागल है, हमरा नहीं बेसी फुका। ये पागल तऽ तू छा, हाँ, तब ने तोहर बेटी पागली निकललो। बाप रे बाप, बुझा हमरा नहीं बुझाया इहो लगन में हमर बेटी के बियाह है, हमरा नहीं बुझाया। देखलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब, केहन आकल बाकल हमर बेटी छै ढालली। आँय, देखलिए लड़का वाला के आनलिए, कहलिए कहुना कऽ कऽ एकर बियाह कऽ कऽ फ्री भऽ जाउ, आ से देखियौ, देखलिए लड़का के दाँत सौंसे गाल आरमे हबकि लेलकै। आँय, अब एनामे कोइ लड़का वाला पसन्द करतै आ कोइ बियाह करै लए राजी हेतै? कोइ नहि हेतै। आँय, अब हमरा बुझाइए ई आब जिंदगी भरिके लेल कुमारे रहतै हमरा देहरी पर बैठल।